पार्टनर। हाँ पार्टनर। आज यही मोहल्ला में मांगना है भीख। हाँ हाँ, समझा? आज चलते हैं यही मोहल्ला तरफ। बाटीला बाटीला। ने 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 ने। हाँ ये, हाँ सिंहे वाली, हाँ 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 हाँ, आबि रहल छी, निकलि गेली घरसँ। अरे हाँ हाँ, अहाँके एशियल फेसियल जते ब्लीचिंग तिलीचिंग कराबैके होत करवा लेब। हाँ हाँ, रुकब आ कथी कहै, फेसियल तेसियल करवा के आयब ने तऽ उम्हरेसँ कनि चट्टी पर तरकारी फरकारी लेने अयबै, बुझलऽ? हाँ हाँ, अच्छा ठीक छै, जे मन होत से ए, खा लेब, लोल नाश्ता लिपस्टिक, पानी ए। करि लेब। हाँ आए लोल लिपस्टिक। आ, रुकू तऽ। अरे सुनिए है, इधर आइए। की बात? कहलिए जल्दी से दे दीजिए, इसमें पंसैया का नोट गिराइए। पनसैया के नोट गिरबियै? गिराइए। हाँ। गिराइए। कि अहाँके तो बात के कर्जदार नहि छी से पनसैया के नोट गिरबियै? ए, हमको वैसे अहाँ सब पहचाना ठीक नहीं है। है? मैं कौन हूँ, मैं कौन हूँ? देख के तऽ लगै छै भिखारी जी का। अरे बम्बई से आ रहा हूँ, समझे कि नहीं? ओ जल्दी यानी लाओ। कि बम्बईया भिखारी छी अहाँ? ए, ए, भिखारी मत नहीं बोलो। तऽ कथी कहियै? भिखारी मत बोलो। अरे तऽ कथी कहियै? जे तोरा लाल बेलाउज पर लाल सारिया, जे तोरा लाल बेलाउज पर लाल सारिया, हम भीखा मांगैला एलियो तोरा गलिया, हम भीखा मांगैला एलियो तोरा गलिया। जल्दी से लाइए। अच्छा। लाइए। भीख मंगला आइले ओहो अते रंगदारी लाइए सँ। जल्दी। अरे नहीं देबै पैसा एको रुपया। छी, थू। ए, मुंह तो लगे बंदर। लाइए। अरे जल्दी कथी निकालिए। अरे 500 का हमरा नोट पास नहीं गिराइए। है पैसा। खटाखट, फटाफट। आ ओहो में की? समय नहीं लोग है। भिखारी के 1 रुपया 2 रुपया दे तो 500 का नोट गिरे, तोर बाप के करे धरने छी हम। ए भिखारी किसको बोला तू? किसको बोला? तोहर अरे बाप चुनालाल भिखारी, तोहर सर दादा बोलो। भिखारी, तू भिखारी और के भिखारी? Shut up! Shut up! ए मोगी लोली। भाग गया तू। अरे इसको खिंगारो। उधर जी। खिंगारो। अम्मा नहीं देगा। ए, कि मैं गई? दो गई। बेच। देख, दो कहीं छोड़ दे अगर टूटले तो। अरे, पर रंगदारी चले। हाँ। ए, जा के रंगदारी पड़ चले, गया। हाँ। तो बाप के रंगदारी चले, हाँ। एकदम हाँ? रंगदार। रंगदारी भिखारी चलता से है। तो भिखारी जी का रंगदारी नहीं झाड़ होते, बुझलिए ना? अरे भिखारी को देखा होगा आपने, लेकिन रंगदार भिखारी को नहीं देखा हमारा होगा। पास नहीं है 1 रुपया, कहाँ से तू? हम देखते हैं। हाँ। देखते हैं कार से आते हैं, गाड़ी से। हाँ। अरे कार से या चाहे भत्तार से या तोहर कार तू जान। हेलो बुझल है? पार्टनर। हाँ हाँ, फोन करो, फोन करो। लेकिन हाँ, ये पार्टनर। का ये दाए? ये कौन भिखारी? हाँ, जे मांग रहे हैं, कार से अपने ये मोहल्ले में नहीं मांग हो। रहे हैं। आ रंगदारी हाँ, से आगे है। भीख मांगे वो 500 के नोट। ठीक है, ठीक है, ठीक है। अरे। अरे नहीं देगा तो हम फोन पे हम कर लेंगे। हाँ, अरे एकदम रंगदारियों से मांग रहे हैं। दो। कितना, कितना? हाँ ठीक है, ठीक है, okay okay, bye bye, thank you. बात करे है आईफोन से, अइले हम कार से, हम ए, मांगे मैडम। भीख। ए, लाइए लाइए और जल्दी हमरा तुम पास खटाखट पैसा वैसा निकालिए। नहीं है। लेकिन एक बात बताओ, अहाँ के पास कार यो, ई आईफोन यो, आय? आ तब किया भीख मांगे छी जब अते अमीर छी त? अरे इसलिए मांग रहे हैं कि 4 चक्का है ना, ये पुराना हो गया। हाँ। अब हम चाहते हैं एकदम 7 सीटर, एकदम हाईवे जगह उड़ता है वो गाड़ी हम चाहते हैं ले। अच्छा तो भीख मांग कर। हाँ। पर हमारे पास 1 रुपया नहीं है, 1 रुपया नहीं देबो। अरे फोन पे कर दीजिए। फोन पे मैडम। कर दीजिए ना। फोन पे? फोन पे, फोन पे। अरे फोन पे कैसे? अरे स्कैनर है, स्कैनर देखिए, स्कैनर। गे मांगे स्कैनर टांग के घूमै छी। जी जी जी। दुर्जो अजीब तरह के गरीब भिखारी छे। अरे नहीं हाँ? खुला है तो लाइए, हम खुला कर देते हैं। 1 कितना रुपया हमरा पास नहीं बा। अरे तोरा कैसे कहाँ से? नहीं होगा? अपने मार्केट। अरे सुनिए ना। अरे हमर पर छोरा की छोरा हमर पर। आए। नहीं तो छीन छान लेंगे। आए, कहते हैं दे दीजिए, सौहार्द मन से दे दीजिए, नहीं तो उठा के बाजार देंगे हम। हमारे बाजार भैया। हाँ, यार, हमरा? देखिए, यस। कथी है? कथी देखे भी को? बेइज्जती अरे चिंता कर नहीं देंगे। है। नाइन टोटल छिए ना, आ हमरा ई लगता है मत देखबै पूछिए छै। नाइन ता के बाद। आए, पार्टनर। कथी बात? भेड़ ले, भेड़ ले कसम अपना। ना कहीं के आए, नहीं। आए, हमरा- अरे, क्या पूछ रहा है? कहाँ जा रही है तू इधर? भीग दे। आइए। छोड़ हमर भीग दे जल्दी से। छोड़, छोड़। ई त लागे छै जेना रंगदारी चल रहल है। है, ये है त बहिन। बंठा एक राति को भीख मांगे वाला, स्टेशन पर जाके भीख मांगना। आ वो है त देखियौ ना, भीख कार से एलै आ बात करे है आईफोन लऽ कऽ आ मांगे है भीख। मांगे। ई कार से अरे भिखारी मांगेंगे नहीं। हाँ। के तार के दाम। आ वो में की भीख दियो त 500 के नोट। 500? हाँ, एकर बाप के कर्ज धरने छी। आइ तक मंदिर में त दान होबे ना करे छै 500, ए भिखारी का 500 रुपया त ने बड चतुर है। आए देखिए, देखिए जल्दी सुन लाइए, नहीं तो धरना गिरा देंगे हम गाँव के। अरे धरना गिरा चाहे जल्दी भरना लाइए। हो। चलू हमरा अपना कोन से। मतलब है? पैसा देबे नहीं। हाँ, पार्टनर अस्थिर से, अस्थिर से चुम्मा लेना। हाय दोस्त, हाँ। नहीं होगा तो गाड़ी में पैसा लेके उठ जाइए। ठीक। इतने रुपया है। ठीक बोला। अरे रुपया नहीं है। जे गाड़ी में पैसा। पैसा पैसा अरे नहीं देबो। हाँ, हाँ, चलिए गाड़ी। नहीं देबो पैसा। अरे नहीं देबो पैसा, नहीं देबो। चलिए। क्या चलिए चलिए। क्या समझता है? हाँ ले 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 चल। क्या समझता है? तू कथी पैसा दीजिए ना। बाजार खसोना। देख छीन लेंगे। ई बंठा मरल छीन छै। लेंगे। हाय, गाड़ी हटा तो गाड़ी पर बीच रोड पर। मत हाथ में ए, बोलिए। कौन बोला गाड़ी हटाने के लिए रे? अरे रास्ता पर से गाड़ी हटा ना। हाय, की तू हटा कहै के छी चल। हमरा सबके त ई दुनू तू हटा के भिखारी चल। परेशान केने हा। क्या बुझे? ई भिखारी है, जबरदस्ती भीख मांगे है रंगदारी देखा क। ए, तोरा गांव में रहे क्या कि नहीं रहे क्या कि तोर माई ई खवा बैठा आपको रहना है कि गांव में नहीं रहे क्या रहना कि नहीं है? रहे का? भीख मांगे छा हाय, किसको बोला रे? किसको बोला रे? है है जा जा है ए, तू पहचानता नहीं है रे? है है ए, कथी बुझा देखियो ये वो जो बोला लालू यो। पकड़ लेंगे आपको। अरे जाओ। उठा के फेंकू ना एकरा। ज्यादा हिरिंग भी नहीं कर कर देलियो, आप हिरिंग भी नहीं हिंदी कर। मत देखो कोई मेरे अयो बोया। भिखारी वाला जाए। अरे आपको हम रानी बना के रखेंगे, चलिएगा मेरे साथ। बाप रे बा, एकरा से अपने है एकरा ई मर्दवा कहे रानी बना के रखबै। ए, चलिए डार्लिंग। अरे कौन? है, जाओ यहाँ से। है, इस तरह रोड पर गाड़ी लगा कर कोई जाम लगाएगा तो पुलिस से पकड़वा देंगे। खामोश। है, है, सीधा कार में गाड़ी क्या के पूछ रहा चाबी, गाड़ी के क्या चाबी। पूछ रहा तो पकड़, पकड़। यो बोया। जी है रंगदारी है। है, मोबाइल मोबाइल से। पकड़ो। जा, जा। है है ई कोने हाय बोल दे सकते हैं। सीधा चाबी औलाद कहीं के नहीं त। क्या की छे पेट फुल्ला पेट वाला कहीं के। है मोबाइल है, मोबाइल। मोबाइल मोबाइल कहाँ से देंगे? मोबाइल लाना, मोबाइल से सब कुछ हाय, देखे मोबाइल। अरे पार्टनर चाबी दे दे हमरा। बढ़िया। मोबाइल छीन लेलकौ। पुलिस का मोबाइल छीन पुलिस लिया। का फोन हां अभी हम तोरा बतबै छोड़ो। एकरा अभी सब हम तोरा बतबै रंगदारी छी। भिखारी सब रंगदारी निकाल दे छो, भिखारी भ के रंगदारी कर। अरे कुछ नहीं उखाड़ पाएगा पुलिसवा, कुछ नहीं। अरे तू क्या रुक समझता ना, है? रुक ना, तू शांत रह। ए, हेलो, ए तोरे चलता। हाँ दरोगा जी, जी पुलिस स्टेशन से बोल रहे हैं। पुलिस जी, आप स्टेशन से। कौन? जी काली सर, कनी गांव में अयती काम चुनापुर में। क्या बात है? अरे एकटा रंगदार भिखारी जे है ना, पूरा गांव वाला के परेशान केने, बीचे रोड पर चार चक्का लगेने है, सबसे पाई मांग रहल 500,000 रुपया। हमरो गाड़ी के चाबी छीन लेलक। गोली मार देंगे चुनापुर से सबको। बोल रहे हैं? हाँ हाँ चुनापुर से। ठीक है, मैं भेज भेज रहा हूँ, ढोरवा पुलिस को भेज रहा हूँ। हाँ जल्दी हाँ, भेजिए, है ना। जल्दी भेजिए। ठीक है, ठीक। मेरे पास दुनलिया आबै हो हे, हमरा आबै हो गोली बाप, मारतै। बाप आबै हो तब तोरा सबके पता चले। ए, अरे चांद के ना आया मौत सब रंगदारी आया और गया, और वो पुलिसवा क्या कर लेगी हम? अच्छा क्या कर लेगी? पुलिसवा क्या कर तुम जाओ यहाँ से। तुम चाबी जाओ। चाबी लगा, गाड़ी के चाबी लगा, गाड़ी के चाबी, गाड़ी के चाबी नहीं मिलेगा। बाबू वाला गाड़ी हो। आँय? जाइए जाइए। या चोर चुहार देखे छै गाड़ियो से ओकरा चोरी बुझाइ करै छै। के नहीं हो बौआ, ई की कर छै, सबके घेर ले छै, नहि एकरा पार होइ छै। ई देखियौ ई तमन्ना अब हमारे दिल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है। चूहा इधर से ही भागा है, न जाने कौन सा बिल में है। यहाँ है, यहाँ है, है, किधर? यहाँ है। अरे एकरा चूहा ने मारे के है, हैया चूहा ने मारे के है। एकरा दुनू के देखियौ, ई रंगदार भिखारी है। इसी के बारे में फोन हाँ किए थे। इसी के बारे में। यस सर, यस सर। ए छोटा क्यों कौन है तुम रे? कौन है रे? कौन है तुम लोग? अजीब बाप के गरीब बेटा भिखारी। अरे भिखारी नहीं, मैं चूनालाल, रंगदार ये भिखारी। मेरा पार्टनर झूनालाल। झूनालाल अरे सर एतबे ने तो हमरा इस सबके गांव में जबरदस्ती काहे लाया है तुम और लोगों को काहे परेशान कर रहा है? अरे लोगों को परेशान नहीं करेंगे तो टैक्स कहाँ से भरेंगे सर आपको? टैक्स? हाँ। ए तुम हो कौन रे? तुम हो कौन? रंगदार भिखारी। बादल ने होय रंगदार भिखारी। जी जी। गुस्सा देखियौ ने एकर। आज तक तो मैं जो है भिखारी को देखा है प्लेटफार्म पर भीख मांगते हुए। आ ये सर, भिखारी भीख एलै मांगते गाड़ी चलिए ना से। सर, गाड़ी में बैठते हैं। लेकिन चलिए रंग- चलिए ना। ये गाड़ी तुम्हारा ही है क्या? हाँ, सर। लागे छै पुलिसो के पटिया। आइए ना, आइए ना सर, आइए आइए सर, चाय अरे पानी। उधर हम क्या सुनेंगे? अरे चाय पानी की व्यवस्था कर देंगे। ओ बैठिए बैठिए देख देख देख, बैठिए बैठिए बुझ बैठिए। बुझ। सर कहे हाँ कुछ पैसा ले दे के रफा दफा मामला कर दीजिए। रफा दफा मामला कर दे? जी जी। पैसा लेके? हाँ। क्या तुम घूस देना चाहता है? घूस देना चाहता है? लीजिए 20 रुपया। इतना से नहीं होगा। 20 रुपया। इतना से नहीं होगा। है लीजिए, 100 रुपया हो गया सर। रखिए सर, रखिए। देखिए 60 नहीं। रुपये का जमाना नहीं है। अच्छा है चलिए ना? हम 400 रुपया हम फोन पे अति आपको सम्मान कर देते हैं, आईफोन से। आए? आईफोन से कर देते हैं 400 रुपया। आप आईफोन भी रखते हैं? अरे ये मामूली है सर, मामूली है। छोटा मोटा फोन है, इससे बड़ा रखे हैं, आईफोन का लैपटॉप रखे हैं। बुझिए बुझिए, पहली बार जो है आप जैसा भिखारी भिखारी को मैंने देखा है का। 5 बिल्डिंग का मकान है मेरा। हमारा कितना कमीशन बनेगा आपके जो है भीख मांगने का ये पैसा में? मिल जाएगा, 500 रोज मिल जाएगा। ठीक है, भेजिए, भेज चार भेजिए मेरे पे फोन पर। हाँ। 1 1 2 3 4। जी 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 जी, हो गया सर। हो गया? हो गया सर। चलिए चलिए। Thank you, thank you sir. Message आप गया। देखिए मैं जो एक्शन ले रहा मैसेज हूँ। गया। हाँ। छोड़ दीजिए। अरे की बात होय छै? अरे की भेलै? यो सदा अटेंशन। Yes sir. क्या समझ लिया तुम लोग? आय? इंसान को उल्लू बनाता है, उल्लू के पट्ठाओ। अरे सर, एकरा की भऽ गेलै? की भऽ गेल अहाँके? अरे मदद अरे, के लिए ना हम सब उहे ना। बोलेली। 3 छोड़ के भीतर में डाल देंगे आपको, अरे, बेल कौन भी नहीं जुर्म होगा। में? देखियो, है ना, दफा ऐसा लगाएंगे कि जेल में सड़ जाएगा पिलुआ की तरह। अरे कथी करिए जे? हाँ? क्या समझ लिया है? देखियो परेशान ए, ए, ही कऽ रहल ए, है। ए, सर को क्या, सर को तुम लोग क्या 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 कर क्या कर सर को तुम जो है अरे, धक्का मारा। ई भिखारी के सर को बुझी, जब पुलिस प्रशासन भ के भिखारी के चोर उचक्का के सर कहते त अपना सबके की होते? ए, तमीज से बात करो, तमीज से बात। घूसखोर ई पुलिस छै। हमरा एकरा बुझ जे छै पड़े है। घूस दऽ देलकै या। हमरो से आप बुझ पड़े ये है। तुम्हारा औकात क्या है इसके सामने में? हैं? 4 चक्का कार है इसके पास, आईफोन चलाते हैं, हैं? ये तब भिखारी है। भिखिया मांगे है, कैला भीख मांगे, सबके कैला परेशान करे है। इसका पैसा है, अच्छा, इसका धर्म है, इसका कर्म है। एकर बाप के कोई कर्ज धारना है? हाँ। जेकरा पैसा दे सब कोई। ए, सादा लगा लगा करेंगे, 3 छोड़ के भीतर में डाल देंगे। हमरा हाँ? डर के देखा, ए, देखा डर का। ए, लोली पिस्टी। तू तो चुप रह, तू तो चुप रह, तू चुप बोल रह। नहीं सकते हैं। ए, अब ये चला ना बोल, चला ना बोल। सीधे चला ना बैठो, बोल। मुंह पकड़ के टेढ़ कर दे। टेढ़ कर दे। सर, सर, हमरा आप मुंह टेढ़ सर, कर दे। यार, सर, अरे, सर, अरे, यस, यस, आई मुंह यस। पकड़ के टेढ़ कर दे। चलो। कहाँ दू? थाना चलो। कैला ले जाइए कौन सबको, जुर्म है? सबको ले अहाँ जाइए। सन के ना है, अहाँ सन के कुछ ना ये मुंह के देखिए, लगा छै, एकरा पीट का गाड़ी आप छोड़। अरे, वीआईपी की कहै जो है छै? ई जे भिखारी से पुलिस मुंह के लगा नाम पर लिया है। कलंक छै, कलंक। इससे सही जुर्म में। में, चलो। कलंक छै। पुलिस के नाम पर कलंक है, घूसखोर है ई। ई एकरा एना नहीं होते बुझलिए। हाँ। कहाँ जेबै हम सब? आँय? है, कहाँ है, जेबै? है। पुलिस प्रशासन कथी हो? जनता देखिए, के है। जनता के ए, कानून के हाथ में मत दीजिए। कानून के हाथ में मेरे सर का देखिए, देखिए, चाबी दे। जाओ, जाओ। या लहर करेला बात हमरा से जबरदस्ती कहना देखिए। घूसखोर। सर, सर, कुत्तो कमीनो, तुम्हारे चक्कर में मैंने मोगी से मार खाया है, तुम लोगों के चक्कर में मार खाया है। आज तक हमको किसी ने नहीं मारा था, आय? लेकिन तुम लोग जो है हमको मार खिला दिया मोगी से, आय? छोड़िए ना सर, मारा था लेकिन पैसा कमाइएगा तो मार तो कहीं खाइए पड़ेगा ना, क्योंकि इससे बात ठीक है, पाए वाला बात है ना सर। आय रे, वो तो शुक्र मनाओ कि मीडिया वाला यहाँ अगल बगल में नहीं था, बुझा कि नहीं, नहीं तो फोटो खींच करके वायरल कर देता, हम भी बदनाम हो जाते। कोई नहीं था, कोई नहीं कह था। रहे थे आय। कि इस इलाका में आप लोग नहीं रहिए, तब झारखंड चले जाइए। झारखंड? हाँ। झारखंड किस लिए जाएंगे सर? अरे वहाँ जो है कवरिया लोग ना है, खुला पैसा जो है ऐसे फेंक करके देता रहता है। अच्छा। बाकी लेके वहीं बैठ जाइएगा। ये इलाका बहुत गड़बड़ है, यहाँ पर मत रहिए, समझे? ठीक है चले जाइए वहीं पर। ठीक है सर, चले जाइए। ठीक है। मुझे पार्टनर, खामोखा जो है हाँ, हमको बाटी उठा लीजिए। मार खिला दिया। उठा लीजिए, जाइए सर। हम आएंगे ना बाबा धाम से तो आपके लिए पेड़ा लेके आएंगे, जाइए। लेके आइएगा, बाबा धाम का पेड़ा जो है बहुत नामी होता है। ठीक है सर। आप लोग क्या देखते हैं टुकु टुकु? हाँ, क्या देखते हैं? अरे गांव मोहल्ला में रंगदारी से भीख मांगिएगा तो मारबे करेगा ना गांव घर के लोग सब। हाँ, इसलिए आउट एरिया में मांगिए जहाँ पे धाई चले अपना। हाँ, और गाँव घर में मांगिएगा तो ऐसा ही लात जूता लगेगा। क्या समझते हैं आप लोग, क्या समझते हैं? अरे भिखमंगा के पास आईफोन नहीं रहता है, हाँ? भिखमंगा के पास 4 चक्का नहीं रहता है, हाँ? अरे हमसे बड़ा बड़ा भिखमंगा सब है, बहुत बड़का बड़का गाड़ी लिया है, 4 चक्का सब, बड़का बड़का आईफोन सब है, हमसे अमीर सब हैं, हाँ? फिर भी भीख मांगता है कि नहीं रंगदारी से, हाँ? तो द्वार कहते हैं अगर आप लोगों को अगर पैसा देना होगा तो स्कैनर सर्च की लीजिए और हमारे स्कैनर पर पैसा भेज दीजिएगा।